नमस्कार सब गोटे के स्वागत अछि हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मटन के रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। ई रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहि केने छी, हमर चैनल में नया छी, तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपी शेयर करब। ई मटनके रेसिपी फॉलो कऽ कऽ कम समयमे बहुत ही टेस्टी मटन बहुत कम सामानमे बना कऽ तैयार कऽ सकै छी। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। ई मटन बनाबऽके लेल सबसँ पहिले तऽ हम लऽ लेने छी आधा किलो मटन। एहिके हम साफसँ धो कऽ एकटा फैल बर्तनमे राखि लेने छी। आब एहिमे हम राखि लै छी प्याज। एहिठाम हम 4टा मीडियम साइजके प्याजके मोटेसँ काटि कऽ लऽ लेने छी। प्याज राखि लेलाके बाद एहिमे आब हम राखि लै छी किछु मसाला सब। सबसँ पहिले आधा चम्मच राखि लै छी हल्दी पाउडर। एहिके साथ साथ 1 चम्मच हम राखि लै छी मिरचाइके पाउडर। मिरचाइ अहाँ अपन पसन्द अनुसार कम बेसी राखि सकै छी। एतऽ 1.5 चम्मच राखि लै छी जीरा धनिया मिक्स वाला पाउडर। जीरा धनिया के पाउडर अलग अलग अइ तऽ अलग अलग भी लऽ सकै छी। एतऽ हमरा लगमे मिक्स छलऽ तऽ मिक्स वाला लेलहुँ हँ। 1 चम्मच हम राखि लै छी एहिमे नून। नून एतऽ पसन्द अनुसार कम बेसी कऽ सकै छी। 1 चम्मच और आधा चम्मच पूरे 1.5 चम्मच हम एतऽ राखि लै छी आदि लहसुनके पेस्ट। एतऽ मीटमे मसाला सब राखि लेलाके बाद सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी सरसोके तेल। सरसोके तेल हम एतऽ छोटका बाटीसँ 1 बाटी लेने छी। आधा हम एखन राखि लेलियै, आधा हम फोरन देबऽमे राखब। आब एहि सबके हम हाथ लऽ कऽ एकदम नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एहि सबके हम नीक जकाँसँ 5 मिनट तक मिक्स कऽ लेब, जाबे तक कि मसाला सब प्याज सब ई मीटके साथमे नीक जकाँसँ नहि मिल जेतै ताबे तक एहिके हम नीक जकाँसँ मिक्स कऽ लेब। एतऽ मासुके साथमे मसाला सब नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद एहिके हम आधा घंटाके लेल छोड़ि देब। एना कऽ सब चीज मिक्स कऽ कऽ कनी देर राखलासँ मटन बहुत टेस्टी बनै छै। एहिठाम मटनके मैरिनेट कऽ कऽ रखला 30 मिनट जते भऽ गेल, अभी पहिलेसँ कनी सॉफ्ट भऽ गेल छै। आब एहिके हम बना लै छी। सबसँ पहिले तऽ हम गैस पर चढ़ा देलहुँ हँ एकटा कुकर गरम होबऽके लेल। कुकर नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी सरसोके तेल। ई तेल हम तखन जे बाटीमे लेने छलहुँ हँ ओहिमे सँ हम कनिक बचा कऽ राखि लेने छलियै फोरन देबऽके लेल। तेल खूब नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी फोरन। सबसँ पहिले 2टा तेजपात आओर मिरचाइ, ई सब कनिक लाल भऽ गेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी कनिक जीर। एहिठाम फोरनमे चाहू तऽ लौंग इलायची भी राखि सकै छी। एतऽ हम पीस कऽ रखने छी ताहि दुआरे नहि रखलियै। आब एहिमे हम धऽ लै छी मैरिनेट कएलवला मटन जे हम मसाला मिक्स कऽ कऽ रखने छलहुँ हँ। आब एहि कुकरमे सब मासु सब राखि लेलाके बाद एहिके हम एकटा छोलनीसँ चलबिते नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एक बेर नीकसँ चला दै छी हम। एहि सबके एक बेर नीक जकाँसँ चला लेलाके बाद हम कुकरके ढक्कन ऊपरेसँ राखि कऽ हम झाँपि दै छी आ गैसके फ्लेम एतऽ हम एकदम लो कऽ दै छी, जाहिसँ कि जते मटनमे पानि सब हेतै सब छुटतै। 5-7 मिनटके बाद आब हम एहिके उघारि कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी एहिमे नीक जकाँसँ पानि सब छूटऽ लागल छै। आब एहिके हम चलबिते भूजि लेब। एतऽ हम गैसके फ्लेम हाई कऽ देने छी, जाहिसँ कि मटन नीक जकाँसँ जल्दीसँ भुजाइ, ताहि दुआरे। एतऽ प्याज सब सेहो नीक जकाँसँ गलि गेल छै, देख सकै छी। अहिना कऽ एतऽ हम मटनके बीच बीचमे छोड़ैत आओर चलबिते नीक जकाँसँ भूजि लेब, जाबे तक कि एहिमे मसाला सब नीक जकाँसँ नहि भुजेतै, एकर तेल सब सेपरेट नहि हेतै ताबे तक। मटन नीक जकाँसँ भुजा गेलाके बाद एहिमे हम 1 चम्मच राखि लै छी देसी घी। घी रखलासँ खस्सीके मीट बहुत टेस्टी बनै छै। ओना ई ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी, लेकिन रखलासँ ई बहुत टेस्टी बनै छै। ई भुजा गेलाके बादे राखब। घी बेसी भुजेलासँ एकर फ्लेवर ओते नहि अबै छै, ताहि दुआरे ई मासु भुजेलाके बादे हम रखलियै। घी राखि लेलाके बाद एहिके हम कंटिन्यू चलबिते 2-3 मिनटके लेल आरो नीक जकाँसँ भूजि लेब। एहिके चलबिते भुजैत एतऽ 2-3 मिनट जते भऽ गेलैए ई नीक जकाँसँ भुजा गेल छै। देख सकै छी वीडियोमे एहिमे प्याज सब सेहो नीकसँ गलि गेलैए, तेल सब सेहो सेपरेट भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी पानि। सबसँ शुरूमे हम ओही कठौतमे कनिक पानि राखिकऽ राखि लेलियै मसालावला। ताहिके बाद एहिके हम एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलियै। आब एहिमे हम आरो पानि राखि लै छी। एतऽ हम 1 गिलासके लगभग पानि रखलियै। पानि अहाँ अपन आवश्यकता अनुसार कम बेसी राखि सकै छी। कुकरमे पानि बेसी नहि सुखै छै, ताहि दुआरे जते रस राखब ओतबे पानि राखब। पानि राखि लेलाके बाद सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी आधा चम्मच गरम मसाला। एतऽ हम होममेड गरम मसाला रखलहुँ हँ। चाहू तऽ एहिमे कोनो भी गरम मसाला या कोनो मीट मसाला राखि सकै छी। आब एहिके हम चलबिते एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ देलियै। ताहिके बाद हम कुकरके ढक्कन बन्द कऽ कऽ एहिके 3 से 4 सीटी लागऽ दै छियै। 10 मिनटके बाद कुकरमे एतऽ 4 सीटी लागि गेलैए। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ देलियै। आब हम एहि कुकरके सीटी निकलि कऽ अपने आपसँ ठण्डा होबऽ दै छियै। ताहिके बाद हम एहिके ढक्कन खोलि कऽ चेक कऽ लेब। 20 मिनटके बाद कुकर कनि ठण्डा भऽ गेलाके बाद एहिके हम ढक्कन उघारि कऽ चेक कऽ लै छी। एतऽ हमर मटन बनि कऽ रेडी भऽ गेल छै। देख सकै छी कते सुन्दर बनल छै। आब हम एहि मटनके निकालि कऽ राखि लै छी एकटा प्लेटमे। प्लेटमे मटन राखि लेलाके बाद एहिके ऊपरसँ हम कनिक रस राखि लै छी। देख सकै छी कते सुन्दर लागि रहल छै देखते। ई खाहूमे बहुत टेस्टी होइ छै। एना कऽ मटन बहुत कम समयमे बहुत नीक बनि कऽ तैयार होइ छै। एहिमे हम कनिक रस रखने छी। चाहू तऽ एहिमे रस कम बेसी अहाँ अपन पसन्द अनुसार राखि सकै छी। ई मटन अहाँ कथूके साथमे खा सकै छी। सबमे ई बहुत टेस्टी लगै छै आ ई बहुत हेल्दी होइ छै। ई मटनके रेसिपी केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब आ यदि नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनलमे नया छी, हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपीके शेयर करब। यदि अहाँ सबके कोनो रेसिपी चाही तऽ हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब, ओहू पर हम वीडियो बनाबऽके कोशिश करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।